ई हमरा कोई रास्ता नहीं चले ले दैया। ए मिरचैया वाली, ए मिरचैया वाली, अहाँ के my जे या ना कुत्ता मैना जका छिछवाबैया। देखी त जना से तना से हमरा सुनै ले पड़ैया ताना। आ घर में रहतै त भरि थारी के खाइ छै, आ घर में कनि आलूओ के लुकाइ देतियै त से नहि लागै छै घर में मन आबै ले। त चाय दाइ। घर में जे ने से करै छै। गे की करै छी गे? आबि गेली छिछवा के, भरि टोला के घिना के आबि गेली तू आँय? मर गे। माय भए के जे एतऽ हमर ससुरालमे जे छिछवाबैत रहै छी, दाइ। लोक जे नीक नहि कहै छौ। एना तऽ जे छै से तोहर भाषा नहि रहो, लेकिन आइ 4-5 दिनसँ देखै छौ जखनी आबै छै तऽ कुकुर बानर नहि तू हमरा लागि जाइ छै। किया गे? कुकुर बानर रहै तऽ हम लागै छियै? कुकुर बानर हमरा करि देलियै। आइ जे हमर घरवला सुनतौ तोहर दमाद तऽ की कहतौ गे? आइ तोहर माय एहिठिना आबि कऽ एना घिनबै छौ आ की सुन पहुँच गेलै खबर। दाइ, ओतऽ हमरा बेटा पुतोह नहि देखऽ चाहै छलै, आ तब कहलहुँ कि जे जाइ छी बेटी लगन, कनि शान्तके जे छै से चैनके रोटी खायब। आब बैठल बैठल घरमे मोन अकैत जाइए तऽ कनि चलि जाइ छी, ओ समधिनी सब छथिन से बड़ तऽ चैन के रोटी खो ने, चैन जकाँ रह ने। आ घर गाँव घरमे जे जाइ छी कहै छी कि हँ तोरा केना बनि गेल खाय लए जे चाटै लए चलि जाइ छी घरे घरे? हमरा घरसँ खाय लए नहि तोरा पेट नहि भरै छौ हमरा दाइ, घरसँ? हम खाना नहि खाइ छी। आब कोइ की करै छथिन, एक कप चाय दऽ दै छै तऽ चाय कनि पी लै छी। एकरा तऽ तू कही ने हमरा चाय बना कऽ, हम भरि दिना दक्षीमे बना कऽ राखि देबऽ, ढेर ढेर कऽ पियैत रहियऽ। हमरा किया लोकसँ ताना सुनबाबै छी? आँय, हमरा तोर दमाद सुनै छौ तऽ की कहै छौ? कि कहाँ कोइ कुछो कहै छै तऽ सब तऽ तते देखै छी तुरंत कुर्सी लऽ कऽ, चटाइ लऽ कऽ, पीढ़िया लऽ लऽ दैत रहै छै बैठै लए। ओ नहि कहै छै? नया नयामे रहै छी तऽ एक दिन देतौ बैठै लए, 2 दिन देतौ बैठै लए, एक दिन चाय देतौ पियै लए आ दोसर दिन झड़का देतौ, मुँहो जरा देतौ, समझलही? आ तू सोचै छै समधिन छियै, की करबै, जबरदस्ती बैठबै हेतौ। किया ना भऽ गेलही तू बेटी? किया ना भगली? हमरा तऽ आगि लागल छै, हमरा देहमे आगि लागल छै। ई जे घिने ने घुरै छी ने, ये आगि कथी हम लागल कोनो छै। कुकरुम करै छै? कथी घिरम छै? कनी जाइ छियौ समधिनी आर लग, कनी बैठ लै छियै। तोरा कनी कहै छियौ ने, घरमे रह, घरमे खो आ घरमे बैठल रह, पड़ल रह। नहि दाइ। जो बड़का फोन देलियौ, ओहिमे वीडियो सब दाइ, देखैत हमरा रह, टीवी घरमे देखैत रह। कहियो हम नहि रहलहुँ हन। सब दिना हम जे छै से घूमे वाला आदमी। गाँव में रहै छलहुँ तऽ 10 गो 20 गो अंगना में जब तक नहि घूमिए, 10 गो गै। चाय नहि पिए, तब तक सबके हाथे हाथे के तब तक हमरा जे छै से अच्छा। मन नहि तऽ तू भरै चलि छलै। जो ओतऽ, बुझली? ओहिठिना चलि जो घर अपन। की बाजि हमर रहल छी नैहरा दाइ? चलि जो। हम बेटा पुतोह एते गंजन करै छै ताहि खातिर हम एलियो तोरा लग, आ तू फेर हमरा भेज रहल छी काल के गाल में। तऽ तू बेटा पुतोह लग चलि जो, ओहिठिना चाय पिय, घुमि घुमि कऽ 12 गो अङ्गनामे घुमिय, ओतऽ लोग नीक कहतौ। आ बेटा पुतोह इएह सब देख कऽ तोरा भगेलको यऽ घरसँ। आ बेटी भए कऽ हम तोरा भगा नहि सकै छियौ। जी तऽ जी हमरा मार मारबी, मार घुटि घुटि कऽ जियै छियै तऽ लोकके नहि ताना मानै सुनि छै। सुनि कऽ। कहलियौ कि बैठै छै, एते गारि बात नहि दे, लोक सुनतै तऽ की कहतै? माय बेटीके पवित्र रिश्ता होइ छै, आ तू माय बेटी भऽ कऽ मायके एते गरिया छै, एते दै छै। गरिया लग- कने एक कप चाय बना कऽ दे, हमरा माथा लगै छौ एकदम। एक कप तोरा चाय बना कऽ देबौ? नहि देलको पियै लए, ढरका नहि देलको, मुँह के जरा नहि देलको टोला मोहल्ला वाला सब। देलकै रहए, बाते की करियै, समधिनी सब देने रहै चाय, लेकिन चाय जे छै से ठंडा जाइ छलै बाते करैमे। लेकिन एना नहि कह, लेकिन हम ई बात सीते जी मरि गेल, हम कपार फाड़ि कऽ मारि देबो, बुझली कि नहि? हमरा घिना के राखि देलक। हमर घरवाला कहै छै, की कहियै तोहर मायके, एतऽ समधियारमे आबि कऽ हमर ई बात नैहरामे की आबि कहै कऽ छी? एना करै छी। तोरा कथी हम घिना देलियौ? की हम करि लियौ, बता। घिना कथी देली? ई जे टोला पर जाइ छी आ लोक ने जे मांगि मांगि कऽ खा लै छी आ कहै छी घरमे पेट नहि भरै छै, हमर बेटी एना बनबै छै, ओना बनबै छै, हमर जमाय नीक नीक चीज नहि खियाबै छै, अहाँ सब बड़ नीक नीक बना कऽ जे खाइ जे छी, ठुसि कऽ आबै छी, से सब हमरा नहि हम रास्ता खाइ नहि छौ चलऽ दै छै। दाइ, ई बात से हमरा जमाय लग नहि बोली। एतऽ तक आइ हमर बहिनोइ छै ओही गाँवमे, तोरे तऽ शादी करेलको आइ मौसा, लेकिन हमर बहिनोइ छै ओहि गाँवमे, से तऽ जे छै से ओकरा कहलकै कते बेर जाइ लए, से तऽ हम नहि गेलियै तोरा खातिर। कते बेर कहलकै? मौगी छोरी सब ओहिना झूठ कहतै गे? तोहर चालि एहन छौ तब तोहर बेटा पुतोह भगेलको या, हमरा सब पता छै। लेकिन हम कहली धौर, हमर माय छियै, कि हम मायके बात मानबै कि तोरे के बात मानबो? नहि मानलियै। आइ जे जमाय हमरा जे कहै छै, तोरा हम कहै नहि छौ चारि ओनाहि पाँच खाइत दिनसँ। रह, लेकिन हम जेबे करबो घरसँ, आ हम जब तक हम दू चारि घरके हम चाय नहि पियब, नाश्ता नहि करब, तब तक हमरा जी नहि पाबि सकै छी। बेटा तऽ हमरा कहियो देखैए नहि चाहै छलै, आ तऽ हम कहलहुँ जे बेटी लगन जाइ छी, आ तू हमरा दुर्गजन करऽ लगलै, आ से नहि से आलतू फालतू बोलि रहल छी तू। दुर्गजन? तोरा एतनो दिमागमे नहि छौ जे हम बेटीके ससुरारिमे आबि कऽ जे एना छिछियाल घुरिये चल छिछा खराब केकरो घरमे करिये हम सीन आँय? काटलियै हन कि केकरो चोरी केलियै जे दाइ चोरी तऽ तोरा घरमे बैठ कऽ रहैमे की होइ छौ? इएह चालि पर इएह चालि छिच्छा बतोरा बेटा पुतोह भगा देने छौ। आब हम नहि राखबो, तू चल जो एतऽ से। ई की बाजि रहल हाँ छी? तू चल जो, हम नहि राखबो तोरा, हम हमरा बहुत जे छै सही से- लेलियो। आइ पुतोह हमरा घिसेट कऽ कऽ जे छै से बाड़ीमे कोइ खद्दामे लुढ़का देलक। नहि करलको रह। हाँ, तब हम एलियो तोरा आसरा लगा कऽ। आ तू हमरा कहै छी चलि जाय ई जे कान के हमरा जे अथी सुन देखेबी ने तऽ हमर कलेजा आब पिघले वाला नहि छौ। एतऽ से चलि जो आ बेटा पुतोह जेना राखतौ तेना राखिह। तोहर चालि जे छौ खराब, ई चालि पर कोई गज्जन करतौ? तोहर गज्जन अहिना लिखल छौ। चलि जो एतऽ से, जो, हम नहि राखबो आब। दाइ, एना जे कहै छी, तोरो कोख में बाल बच्चा हेतौ, तोरे कोख में अगर बेटी हेतौ, अगर तऽ हमरा तैयो देखै छी। बेटी के आसरा तोरो हेतौ आ एना जे गज्जन करतौ तऽ जाइ छियै आइ ललमुनिया साइर के सेहो भेंट करब, पहनाइ करबै। दाइ, तू किया ने बात मानै छी? हम नहि मानबै बात। चल जो एहिठिन से, जो बेटा पुतोह लग। हाँ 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 हाँ, अरे सुन गे दाइ, की भेलो? किया एना जीजाजी, रोड़ा ठोड़ा जकाँ जे छै से बेचारी कहै छै, देखी ती कानै छै, की भेलै? कानै छै तऽ हम की करियै मौसा? हाँ। एकर चाइले तऽ एना छै। अच्छा, अस्थिर से तू बुझा ने एकर चाइल की चाइल छै, की केलकै हैं? की कतौ करलकै चोरी यौ? कऽ लेलकै हैं? चोरी चोरियो से बेसी घिनौना काम करलकै। हाँ, तऽ से की घिनौना केलकै, हमरा से कह ने। एकरे से पूछू ने की करलकै या। की बात भेलै गे? जीजाजी। हाँ। अहाँ तऽ बुझिते छी जे हमर बेटा पुतोह कखनो देखऽ नहि चाहै छलै। हाँ, कनि घरक परिस्थिति ताहि खातिर हम गड़बड़ छै। सोचलियै कि जे हम बेटी लगन जाइ छी, हाँ, कनि चैनसँ सुतम आ एक टुकड़ी चैन के रोटी खायब। सही आ बात ताकि छै। बेटी के चैन एतऽ एलियै छीन तऽ ले। घर में बैठल बैठल मोन छै तऽ कनि एहि अगल बगल में चलि जाइ छै समधिनी आर लगे। इहो सही बात छै। आब कनि बैठली छै, ताहि खातिर ई छौरी हमरा देखऽ नहि चाहै छै, कहै छै पानी घर वानी सँ ने भाग। भरि भरि दिन बैठल रहै छै, आबै छै 10-11 बजे आब राति कऽ। कहियो सुन गे मौसा दाइ, ए मारे मारे ललमुनिया दाइ, सबसँ पहिने ई भेलै हमर छोटकी साइल। पहिने हम एकरा देखबै तहन तोरा। तू जनमल रहै तऽ सबसँ बेसी तोरे दुलार करैत रही आ तू केहन तरहक भेली? कोइ कतौ माय मनसा के के केना भेली करतै? नहि तू रखतै। पुतोहु छी गै, पुतोहु साउस के झगड़ा सुनिया, बेटी माय के कहियो झगड़ा सुनलियै? देखियौ, हम ई सब नहि जानै छियै। एकरा कहियो चलि जाय बेटा पुतोह सुन, लग, हम सुन, नहि सुन। राखबै आब। सुन, बूढ़ पुरान के होइ छै, ओकरा मोन बौआइ छै जे कनि जैतहुँ, अपना अवस्थाके लोक संगे बैसतहुँ। ई सब गाँवमे होइ छै, चाहे अपन नैहर रहए, सासुरोमे जहन बूढ़ भए जाइ छै तऽ ओ एक दोसरके ओहिठाम जाइ छै आ एहिना कनि चाय चुई सब पी लै छै, तऽ ई कोनो कलंकक गप नहि नहि, भेलै। ई कुत्ता वाला आदत छियै बुढ़िया के, बुझलऽ? बेटी कुत्ता वाला भऽ कऽ- आदत हम नहि सुनै छियै। जीजाजी, बेटी भऽ कऽ कहूँ हमरा कुत्ता कुत्ती कहैत रहै नहि छै नहि, आइ- कखनो। अहाँ चुप रहू ललमुनिया। अरे हम छी ने, हम सब संगहिए रहलहुँ हँ। एहन बात हेतै तऽ हमरा सबके औकातिके कमी नहि छै। हम सब जे छै हम राखब अहाँके। हे सुन, तोरा दुनू भाय बहिनके जतेक ई माय केलकौ, हमरा बुझाय जे कोनो माय एते भायके आ बहिनके नहि करैत हेतै, बुझली ने? कोनो संतानके नहि करैत हेतै। तोरा दुनू भाय बहिनके बचपनेमे बापक साया जे छै से हटि गेलौ, ताहिके बाद इएह माय छै अपन पेट काटिके जे छै से तोरा दुनूके पालन पोषण केलकौ। आइ गे, तू एहन दुर्गति करै छी ओहो बेटी भऽ कऽ? आइ जखन कि बुझै छीही जे एकर जे छै से बेटा आ पुतोह कोन गंजन कए रहलै, अगर से नहि करितै तऽ तोरा लग अबितौ? ओना तऽ लोक बेटी लग जाइ छै, बुझलिही ने? हे, हाथ जोड़ि कऽ कहै छियै। हमहूँ कॉल जोड़ि कऽ कहै छियै आओर कह तऽ पैर पकड़ै छियै, एकरा हमरा नजरसँ हटबऽ। एकरा लए कऽ जा तू, बुझलऽ? हम एकरा राखै लए नहि चाहै छी, लए कऽ जा। ठीक छै, तोहर घर छियौ, तू जे कहबही सएह हेतै। ठीक छै, हम लऽ कऽ लए चलि जा। जाइ छी। हँ, लए कऽ जा। चलू ललमुनिया, बड़की गो राज छै, बुझलियै ने? सुखसँ रहब आ हमरा एहिठाम रहब। आउ। जीजाजी। हाँ। हम कोना अहाँके घर जाउ? अरे नहि जायब तऽ उम्हर बेटा पुतोह ओहने गंजन अहूँके करै। बेटा पुतोह यऽ, हमरा खातिर अहाँ गंजन अहाँ हेबै, ऐसा ही दुनिया सब मिट जाइ छिकै। अब नहि, हमरा नहि। लेल संसार उजड़ि गेल। ई रास्ता नहि भेलै, एकर रास्ता निकलतै तत्काल। अहाँ चलू हमरा एहिठाम।